छी आ पूरा खाना में छीट दै छी गम गमा गम करत पूरा घरो आ पेटो आ झाड़ा फिरत जाब तऽ झोरो गम गमा गम करत। कथी करै छियै गे दादी? लिपस्टिक लगाबै छियै? हँ गै, लिपस्टिक लगबै छियै। ए गे दादी, हमरा लगा दे ना। गे तू कथी करबे लिपस्टिक लगा कऽ? धिया पुता के काम नहीं है ई, जो ऐसा। हम ध्यान पुतन छी तऽ कथी नहि लगा सकै छी? तो बूढ़ भऽ गेलै आ एना कऽ जे घसै छी, हम बुझै छी तू जाइ छी ककरो से भेंट करै लए। तोरा हम देखबै छियौ आइ गे, छोटी मुँह बड़ी बहुत धोची आई बेटी मार जाओ। देखै छियै ठुनका, एक ठुनका में लोर हम फटका देबो। कथी भेलै माय? कथी होतै? देखो तऽ केहन बात भऽ जाइए धिया पुता भऽ कऽ। कथी बजली गाय? कथी कहली दादी के? भर मुँह में कप थप ले के आ जाओ तोरा दिसन घुरला। कहली कि हमरो कनिका लगा दे ने, तो नहीं लगा देलको। देखो तऽ कनिया, अभी तक केना झूठ बजी अतबे बड़के बच्चा। ई हमरा कहै छल बलूक मेकअप कऽ कऽ ककरो सँ भेंट करऽ जाइ छी। इहे संस्कार सिखबै छै तू एकरा? आँय आँय गै, दिमाग नहीं है? हाँ, अते बड़का तार गाछी बरबर भऽ गेलै, बुद्धि नहीं है? तू ओकर दादी छी कि उ तोहर दादी हौ? गे माय, हम जे कहै छी से सच बजै छियै। देखो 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 कनिया मुँह लगबै, देखो देखो मुँह लगबै। कथी सच कहै छै? हाँ हे मारो ना तकै छै कथी एना जे मुँह लगबै छौ तऽ। धिया पुता है माय, आब बाते से समझेबै नहीं, मारि पीट के कोई समझलकै आदमी? आइ काल्हि के धिया पुता बात से नहीं समझै छै। देखो देखो मुँह ऐठे गदैया गे। दिमाग नहीं है? हैं 50 बेर वह बात घोर घोर के कहै छै तो तू करा मुंह दुसै छी दादी के। हाँ एहने मारो धिया पुता के, सोचि सोचि के जते रखी तते बढ़िया रही। काल्हि के दिन में तोरे नीक रहत। एना कर कनिया, एहि सबके कनि सोचि दी। हाँ हम कनि अबै छी कनि बाहर से। जो घर में जो ना ये my. हाँ। बुरा नहीं मानब, एगो बात कहै छी। कथी? साचो में कहै छी, अते मेकअप क के कतऽ जाइ छै डेंटिंग पेंटिंग में? ये दो यो सब बात तोरे कहि दियो बजर खसुआ के। हाँ हम जाइ छी, हट। तऽ बुढ़ियो के नीक बात कहै छै ने तऽ दिक लागि जाइ है। आजकल बेसिए मेकअप करऽ लगलै ग। छोड़ेंगे न हम ओ साथ ओ साथी, हगते जन्म तक, हगते जन्म तक, अगले जन्म तक। कतेक सुन्दर लगै छी हम। आब तऽ लगै छियै शाहरुख खान, कथी सलमानो खान सब सुपर लगै छियै। दिल में बसल। ओ दादा, केना ई मेकअप उकअप करी ता ओ बानर जेहन मुँह लगे गे दैया, कते मेकअप कऽ लेल चचा गे दैया। सार जखनी हम कनी सेज सबर के केनरा माँ निकली, सार घरे में सार पनौती लगा दिए। ए सार है तो कोई धार नहीं छु हम। ओ धारने तऽ नहि चले तीन आते डेंटिंग पेंटिंग कऽ के कथी कोनो नाटक शो में जाइ छै। अखनी तोरा समझ में नहीं एतौ, बुझली कि नहीं? अखनी छोटका बौआ छै, खेला खाय के उमेर छौ। सार खेलबे से ने सार घुरि फिर के पूछबे, बोल मेकअप करै छ, निमन लगै छ, सार हीरो सब कम लगै छै अखन तो हम। सार देखी तो, देखी तो बॉडी। अखनी से जे किछु बोलले तब तोरा बतबै छी हम। हम बोलै छियै तऽ बतेबा तू। तोर हम बानी देखै छियौ, तू चिकन से बिगड़ गेला। नहीं कोनो बात, हम बाऊ के कहबै, खाली फोन कर दौ ना तब देखी ने हम एकरा देखा जा दै छी। रे, कैला दुनू बाबा पोता लड़ाई करै छै? कैला करै छै गे? आनि दही ने मेकअप वाला सामान सब, लिपस्टिक, फेयर लवली, पाउडर सब लगैते बुढ़बा जुबान में एकरा तू समझब कि एना केला छम कैसे कहता? आगे माय, हम छमकी छियै? आइ कत ई बूढ़ भ के ई मेकअप उकअप करी बढ़िया बुझाय। हम जर जुबान छियै, हम मेकअपे नहि करै छियै आ ई मेकअप करने हब। ठीके तऽ कहै ही बाबूजी, हिनकर पोता ई मेकअप बुझाइ हमर वाला आ कतऽ से आनि के लगबै छथिन। से बात हम कनिया बुझलियै, तोरे वाला मेकअप है। आब हम एहि उम्रमे जब हम कीनऽ के लागी मेकअप दोकान सबमे तऽ लोक की कहतै? बढ़िया करै छथिन, भरि मुँह मेकअप कऽ लेथिन आ टोला में घूमऽ चलि जाथिन, लोक सब देखतै नहि तऽ कहतै ई बुढ़बा मोगियाहबा है, मंगमेहरा है, मेकअप लगा के अबै है। ए, चुप कनिया, एना नहीं बोला। एहि गाँव में के नहीं मेकअप करे है? कौन बूढ़ पुरान नहीं आता था कि हम काला मेहंदी लगबै छियै? एहन एहन बुढ़बा जे एगो टांग रहे कब्बर में लटकल आ से बुढ़बा सब दाढ़ी रंगने रहे, केश में रहे के काला मेहंदी मारने सेंट मार ले तक कुत्ता मैल भगल खींचे रहे छै। आ, चुप, सब करी लेकिन तोरा जिका कोई नहीं करी एहि गाँव में, बुझला? अथी नाक लागले हब, बूढ़ भऽ गेल हब, बेसी बजने हब तब। आ ई बुढ़ारी में मेकअप कैला करै? हमरा तऽ कुछ समझे में नहीं अबैया। धरे ई सब कनि, आबै छी हम चौक दिसन से घुमि के। बढ़िया जगह धरिया। गे माय, गे माय गे, बुढ़बा के मन में कथी चले जे मेकअप करे है, मौगी वाला सामान लके करे है, की जाने के लिए केहन बुढ़बा है। गे माय, एगो बात कहियो? हाँ। गे माय, ई बुढ़वा के चाल ढाल नहीं हमरा नहीं बढ़िया बुझाय अब। दूर छोड़, हटा, रह दही। कैला तू कुछो कहैत रहै छी? बूढ़ पुरान है, कहि देबही नहीं तऽ उ दिल पर लऽ लेतै, बुझलिए? नहीं कही कुछो। हो तऽ ले, आब कहै छी नहीं कह लागी तऽ नहीं कहबे। ले चल। चल। भूखो लागल हम। हमरा तऽ यही जगह के टाइम देने होई आ एते खल से हम बैठल छी आ एखन तक ली नहि एलै। अयतै कि नहि अयतै? हमरा साथ झूठ बाजलक हैं? अभी तक ली नहि। कथी करू? मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझसे गाम वाली मैं प्यार करूं। झूठ, सब झूठ, झूठे के हमरा से प्यार आ सियार करै छी। गाम वाली, ये हमर प्रिय है, हमर जान, अहाँ हमरा पर एना कैला पिटाइ छी? पिताओ नहि तऽ कथी? अहाँ जिका झूठ बजै छी हैं? अहाँ हमरा से प्यार नहि करै छी। कखनो कहाँ से बैसल छी बजर खसुआ के आ इंतजार करब अबैया। ये गाम वाली, कथी कहू, हमर पोता जे पोतिया ई सर खाली बिखे उगलैत रहे कि हम आयल जाइ टाइमे से, लेकिन सार बड़ डिस्टर्ब करे है। ओहो हो हो, दैया गे दैया, हँसैया सैया, यहाँ के पोता आबैया आ हमरा पोती नहीं है। जते हरानी अहाँ के पोता नहीं करैया, वैसा बेसी शौक हमरा पर हमर पोती करैया। ये गाम वाली, अपना सबके एहि बूढ़ अवस्थामे धिया पुता कथी सकते? गाँवके लोक नहीं सकते। आउ ने, बैठू ने। एहि घड़ीमे कोनो प्रेमके बात बतियेबे नहि करै छी आ धिया पुताके बात सब लए आबै छी बीचमे। कहू ने, कथी सब खेली? हाँ सर, हाँ, बाजू ने, सुनै छी। ए, आइए आबऽ पड़तै ऑफिस? तऽ आइ लोन वाला काम भऽ जेतै ने? आइ ढौआ दऽ देबै ने अहाँ? ए, साइन चाही ने? अच्छा ठीक है, हम अपना साउसके पठाबै छी, होतै। चंपा गई, चंपा, घरे में घुस रहल रहबे, बाहर आ। कथी? कहलियो कि देखाबी तऽ दादी कतऽ हो, खोज के लागत, ओकरा काम है जरूरी। हम नहीं जब ओकरा खोजक लागी, जो तो अपने खोज के लाग। हम जाते रहे कुछो कहे तो हमरा मारैत रहे के। गए, तोरा दोनों दादी पोती में कैले नहीं रहे हो बने? हर समय तोरा खूने सवार माथा पा। जाकर देखी न कहता है बुढ़िया, बैंक का काम है, लोन उठाबै छियै, नहीं जते त टाइम से त ओहो लोन नहीं देतै। जो ना बेटी, जो ना। देखी बुढ़िया, तू कहै छी तऽ जाइ छियौ, आ उ जे कतौ कोनो काम करला तऽ हम नहीं करब। अच्छा ठीक है, जो बस जाके लाग पहले। हे भगवान, केहनो तो आइ बैंक वाला काम भऽ जाए, पैसा दऽ देतै तऽ समस्या हल भऽ जेतै हमर। गै दाइ छै, गै गै दाइ। ई बुढ़िया कतऽ चलि गेलै? भेटबो नहि करै। दादा चाहो, दादा, ई बुढ़वा कब चल जाए, कुछ समझ में नहीं अभी। गए आगे चंपा, कल हमर दादा के देखली है? रे, हम अपन दादी के जाइ छी खोजे ला, नहीं भेटी है। आगे तोर दादी हेरा गेल, हमर दादा हेरा गेल, हमरा तऽ कुछ समझ में नहीं अभी, ई दुनू कतऽ गेलै नहीं गेलै से। रे चल, दुनू कोई मिल के नहीं तो अपन दादा के तू ताकिए, हम अपन दादी के ताकबे। चल, दुनू कोई मिल के सही खोजै बात छियै। कहै छी चंपा गे, चल। हाँ तऽ ले चल। चल। दादा साहब, ए दादा। गाम वाली, अहाँके जे हम नहि देखैत रहै छी कि ने, तऽ बुझाइत रहै केना जेना बिना जलके मछली तड़पैत रहै, तेना हम अहाँ बिना तड़पैत रहै छी। ये प्राण प्रीतम, हम हूँ अहाँ से बहुते प्रेम करै छी, मुदा अपना दुनू कोई के बीच में एगो दीवार खड़ा है। गे गाम वाली, हमरा अहाँके बीचमे कोन एहन दीवार पैदा भऽ गेलै? कहू ने, एके लातेमे तोड़ि देबै। ओए बैठू यहाँ बजर खसवा के, हम दोसरे चीज कह चाहै छी। कथी? यहाँ के पुतोह, यहाँ के पोता आ हमर पुतोह, हमर पोती, ई सब बीच में दीवार है अपना दुनू कोई के प्यार के बीच में। देखी के चंपा, देखी, दुनू कोई अइयो रासलीला मनबी दूर में बुझाय दुनू के दिमाग से नहीं गेल है कि केना की। देखी। रे, तोहर दादा की हम नहीं देखै छी। आ तोहर दाई केहन से नहीं देखै छी? रे, उ होबे करे सब दिन सोन, आब हम कथी करिए? तऽ उ दीवारके बात करै छी तऽ घर परिवार वाला बात है, नहि कोनो बात, छोट मोट बात है, लेकिन आइ अहाँके हम एगो गिफ्ट देब। गिफ्ट? हाँ। कहते या कोन गिफ्ट? देखियौ ने, एक दिन अहाँ मारबै सेंट कि ने तऽ 10 दिन तक पूरा टोला गम करतै। गै या अते महंगा सेनट कतऽसँ लऽ एलियै? ई बात कहै छी तब हम अहाँके कहै छी, ई सेंट हमर बेटा पठेने छलै, हमर पुतोहु ला, लेकिन चोरा लेलियै, विदेशवला सामान है ई। हमरा लागी लेलियै? हँ। गे दैया, एते चाटा हमरा से कते प्रेम करै छी। गे गे गे, हमर माय वाला सेंट चोरा लेने है, तोहर दाई के दहियो गे। बाबा, हम कथी करू, कुछ समझ में नहीं अबे हबो। एक बेर मारि के देखियौ ने, देखियौ ने कते गम कते। हाँ। देखियौ तऽ हमरा लगैए गमक तऽ बड गम कही है ये। गामवाली, अहाँसँ एतेक हम प्रेम करै छी जे दिल कथी कही, फफड़ा नहि फफड़ा, ओहिमे फोटो साटि कऽ रखने छी हम। हम हूँ, हम अपना दिल में जे घर है, हमरा दिल में एक एगो यहीं छी बैठल। हमहूँ अहाँ से बहुत प्रेम करै छी। एगो बात कहियो रे पठिया? हाँ। हम तोरा से बहुते प्रेम करे छी। हम एगो बात कही गे चंपा? हम तोरा से बहुते प्रेम करै छी, बहुते चाहै छी। ई बात हमहूँ कहऽ वाला छलियै, लेकिन आइ तू कहि देले अपने। अरे तो तू हमरा कहियो ना धोखा देबही? धोखा, ओहो तोरा? गे, तू हमर बचपन के प्यार छी। तोरा जोरे ने बच्चा में बहुते खेली कूदी छलियै, हम तोरा केना धोखा दे देबो गे? आरो साड़ी तऽ हमरोसँ गाड़ी निकलि गेल। एहि छौड़ीके हम दादी जरे हम प्यार करै छी, ई सार ओकरा पोती जरे सार प्यार करै, देखी तऽ। आइ गे चंपा, अपना ओहि टोल पर मेला है तऽ कथी किन देबी मेला में? दिल किन देबो, दिल। एगो हमर दिल, एगो तोहर दिल रही हो। दूटा दिल किन देबो, बड़टा की बहुते बड़का किन देबी। रे सारे, सार एतबे टा छै धिया पुता, सार प्यार मोहब्बत के बात करै छै, कथी जगह दिल बुझै छी सार दिल? आ एगो बात कह तऽ, हम दुनू जे प्यार मोहब्बत करै छियै तऽ उ बुझि गेल, आ तू जे एकर दाइ जोरे प्यार करै छ, हम नहि बुझै छियै। आरो तोरी के, सार तऽ पूरा पता लगा लेने है। एनामे तऽ हम पकड़ा देबै, घरे कहि देतै कनियाके। तऽ एना करै छी, ठीक है, तू सब प्यार मोहब्बत बढ़िया से कर। आ, से डिस्टर्ब करे नहीं आबा। देखलिए, ओ बुढ़वा हमरा लग कुछो बजतै, हमरा से उ बहुते देर आय, ओकरा बारे में हमरा था है। चल चल का चंपा, हम तोरा ना दुकान पर बिस्कुट किन देबो है। ये पटिया ये। हां। आ ये कला हाथ में हाथ जोड़ के जाइ छै हाथ दुनू। जाइ छी तऽ कथी, कोनो दिक्कत बा अहाँके? ये दिक्कत तऽ नहि कोनो बात, हमरा गड़बड़ बुझाय, कोनो बात है की? बात है, हम दुनू कोई प्यार करै छी। आ? के my गे my, सब प्यार करे है ये धिया पुता भऽ के प्यार करे कोनो? आय कोन जुग जमाना चले से हमरा थाहे न लगे क्या। खाली बुढ़वा बुढ़िया प्यार करे है क्या? हम दुनू नहीं कर सके छी प्यार? कथी माय के माय, तू झूठे के तोक देली। हम दुनू जाइ छलियै कते बनिया तऽ चल चल। ई गाम वाली के पोती अब भित्ते से छौरा मर्दा जर बुआई है, जुआन होते त कथी करते नहीं करते थाहे न चली ही। हे भगवान। छोड़ेंगे न हम तेरा साथ, वो साथी मरते दम तक। एकदम बड़का छियै। हाँ कनिया। कथी के खुशी में ओते नाचे गाबै छियै? हे कनिया, हमर खुशी जान कऽ तू कथी करबा? हम अपने दुनिया में रहै छी, तू नहीं जान। अहाँ अपने मगन में रहू, अहाँ के पोती जे हाथ से बेहाथ भऽ जात ने तब पता चलत अहाँ के। है कनिया, तू ई की बजै छा? हैं, कथी कलकै हमर पोती जे हाथ से बेहाथ बजैतै? कथी नहीं कैलक ये, दिने देखार नहीं अहाँ के पोती छौरा के हाथ में हाथ धके घूमल फिरे है। आँय, हाथ में हाथ धऽ कऽ हमर पोती घूमे के? कोन छौरा जे रे? ये काकी, तेल चट्टा के पोता नहीं है पठिया। हाँ। ओकरा जरे। कते कते या। हे कन्या, तोहर बहुत बहुत धन्यवाद, धन्य कह दे लगा। अब देखो तू कि अपना धिया पुता बाल बच्चा के केना सोचते है, से तोरा हम देखा दै छियौ। कन्या, हमरा चाहिए। सिहे त सैतला बनिया जी का है ना, फूर फुदी फूर। रुका ना, तोरा देखा दै छियौ हम। बाप रे बाप, केहन है आजकल के बच्चा सब, पते न चले है। कन्या, है कन्या, सुनै है? है बाहर आबे ना। हाँ, करै छा बजर खसुआ के। तोरा 20 बेर कहै छलियो कि ओकरा सैत सैत, तऽ तू खुल्ला छोड़ने छला। देखो केहन कांड सब कहि रहल है उ। ककरा सैतबै? कथी के केलकै? कह दया अंठबै छा कैला दोसर के, तोरे बेटी चंपा। हमर बेटी ककर धार बिगाड़ कर देलकै से? दोसर के धार बिगाड़ नहीं कलकै या, ये अपना यार के इज्जत मेटा रहल है छौरा जरे हाथ हाथ में हाथ में लऽ कऽ नाक कटा रहल छौ। आय माय, अहाँ बूढ़ भऽ गेलियै तऽ दिमाग सठिया गेल। आय हमर बेटी कोन जवान भऽ गेलै जे एहन घटिया काम करतै? आहा गदैया गदैया, ओ सैया सैया भोक लबरी कहीं के टोला में तो हमरा चल नहीं दैया कि तोहर पति एना करै छ, ओ ना करै ह, एना करै ह, आ तो हम झूठ भऽ गेली तोरा कहै छियौ तो। आँय ओ देखो। ए सुन बाहर आ। तोरा झूठ कहै छलियै। कथी भेलौ? देखो हाथ में हाथ जे लै पकड़ के अइलैया। एकरा लग तू घर में काहे सुरसुरा जाइ छै? आई के है? ई हमर लवर है, हम एकरा जोरे प्यार करै छियै। घर में नहीं लऽ जेतै बाहर में धरियै। कमाई कमाई गे दीदी गे दीदी गे आन दिन देख सपाई ले हम कैला नहीं मार गेली कमाई कमाई। ए बुढ़िया चुप, एक शब्द नहीं तू बाजि सकै छै हमरा बारे में। गे छड़ी एक चमेटा जे मारबो ना त आई कान के गुजी आई कान तक निकाल देबो। सबटा ने लोभर के भूत उतार देली तो फेर कैला अपने मने तू मार भीगा है। आय पहिले ओकरा समझानो कथी करलको से। कथी करलकै उ? ये घटिया काम करे ओकरा समझाबे ना हमरा। घटिया काम कर छै तू आ कहै छै उनके बुढ़िया के। देखियो काकी, एहिमे ने एकर कोनो गलती नहीं। पहिने अहाँ जाओ हमर दादा के हमर माई के बोला के लाओ, अयो दूध के दूध आ पानि के पानि हम छुटिया देब, बुझलियै? हल्ला नहीं करू अहाँ सब। ऐसे बात है? हाँ। तो हम देर कर कर जाओ अभी ते बोला के लाबै जल्दी छियै। बोला के लाओ। कथी दूध के दूध आ पानी के पानी छुटिया भी रे? पहिने आबऽ दही हमर माई के हमर दादा के तब ने कुछ ते अभिये कह दिया। होशियारी करै छै हमरा ल, जो के केहनी मारबो त यारो भूत बना देबो हैं। ए बुढ़िया तू नहीं बच कुछ कह देलियो। गई दैया गई लैला मजनू वाला खेल खेलै छै हमरा जे होशियारी करै छी हम दुनू प्यार। आ, छोड़ केना छोड़? आ, छोड़ बजर वाला, जा बैठ, जा जा बैठ बोला के ताल बैठ गई। छोड़ हो छोड़ हो छोड़ हो छोड़। चलो कन्या चलो जल्दी आवा ना। कथी भेलै कहबो नहीं करे। हमरा अपने नहीं पता है, हमरा नाम लफड़ा उठ गेल छै महाभारत। तोरी भला के बताइए बताइए ये कौन बात है? नहीं हो हमरा अपने मालूम नहीं है। कहूँ देख तो नहीं नहीं धोची आई हमरा। हो छोड़ ना रे, हो छोड़ ना चल हवा। ए उठ उठ ये ले, अब दूध का दूध आ पानी का पानी करा। कथी है सही सही बता। सही सही बताओ। हां जे बात है से सही सही कहू। सही सही बात ई है कि हम दुनू कोई प्यार करे छियै। रे छौरा चायरे पेना मारबौ नहीं त प्यार के सब भूत तोरा उतार देबो। गाम वाली कोनो बात है की? हमरा अपने मालूम नहीं है, आराम से रहू हो। देखी माय आ देखियो काकी, हम दुनू कोई प्यार नहीं करे छियै। प्यार के करी है या ई दुनू बुढ़वा बुढ़िया, बुझलियै? गे my अते जे मेकअप थोपि के जाय छलू ई बुढ़वा या इहे बुढ़िया से भेंट करे लागी, प्यार करे के लागी प्यार। आ ओतबी नहीं गे माय, उ जे लिपस्टिक जे घसि के जाय छलू या मटके उ बुढ़वा जोरे भेंट करे। नहीं नहीं जे विदेश से बाप जे सेंट भेज देने छलो आ तू कहै छली हेरा गेलै हेरा गेलै, ई बुढ़वा चोरैने छली बुढ़िया के देलकौ। ये my गे नहीं, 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 नहीं। बुढ़वा हमरा घर में जुलुम क देलकै। आय ई कथी करे पर लागल बुढ़ारी में? आई बुढ़वा त बुढ़वा, आई बुढ़िया के बुढ़ारी में कोन अथी मति भ्रष्ट भ गेलै? आय जब बुढ़ारी में प्यार आ मोहब्बत आ इश्क लड़ाबे इश्क, आ उनके हमरा बेटी पर कलंक थपे हब। देखी त कते चालाक चतुर है ई। गई माय, हम दोनों भाई बहन छियै, एकरा दोनों के यहाँ खोले ला एते नाटक हमर कहिए। तब त हमहू कहै छियै दाल में तो कुछ काला है। एना कर मोबाइल ला घर से तो अपना बाउल फोन लगाता आ खैने बुढ़िया सबटा करतू देखा बेटा के कहै छियै। नहीं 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 कन्या गोर लगै छियै हम साउस भऽ कऽ, हमरा होते बहुते बड़ा पाप आ गलती भऽ गेलो। आइ दिन से एहन काम नहीं करब गे माय गे माय। एक रति के पति हमार से हमरा बुद्धि दऽ देलक है कन्या, ई सरासर हम गलती करै छली। अरे बुढ़बा हमरा जे अगाड़ी पछाड़ी नहीं करियै आइ दिन से। यहाँ की करबी बाबूजी? हमहू फोन करू बेटा ला। नहीं अब हमहू ई काम नहीं करब। कहलिए गाम वाली उ सेंट के शीशी में डर ढूंढता। भागा ये सब पचर खसुआ के कन्या। आ टोल पड़ोस के जे आदमी सब जानना होतै त की कहैत होतै? नहीं नहीं कोई नहीं जानलकै, इहे दुनू कोई देख लेने होतै से देख लेने होतै। केकरा कहली बाबा रा? ना केकरो नहीं तू कहली। केकरा कहली बाबा गाय? नहीं छी ककरो। आ दिन के बाद अपन अहाँ गोर हाथ समेट लू मैं, न त अहाँ के हम घर से बाहर क देब। चल पूरा चल। दे गट्टा बुढ़वा जाइत अभी तब जा चुप चुप। आइ दिन के बाद जे देखलियो हम केकरो नंबर ब्लॉक लिस्ट में डाल दे। चल घर में था एकरा माय के घर में पठो एकरा बुढ़िया के। जाओ ना कथी मुंह ताकै छियै? यार यार काम नहीं करबा जो घर में। गे my गे। देखी माय, ई जत बुढ़िया बात जे बजसो से झूठ देखली सब तो पकड़ेलो होइल कि ने। तब तो हम कहै छलियै हमर बेटी त एहन नहीं या, ई त अपने है एक नंबर का लबरी। ले छोड़। बर्तन बर्तन सब मजतम उतम घुमा जाइ छै बर्तन नहि जाब आ तब चलि अबी गो बर्तन मजि के। यार निर्लज्ज बुढ़िया लाज बीज नहि होय अहाँके केना हमर बर्तन चोरी करै छलियै है कनिया कहीं के केहन बात बजै छ हमरा प्यास लागल छल तऽ कहलियै एहि बाटीमे पानि कनि पी लेती। ए चुपू, अहाँके बारेमे कथी हम नहि जानै छी से एक नंबर के चोरनिया छी, बुझलियै नहि? पकड़ा गेली तऽ अभी तऽ बहाना करै छी हमरा लगिए। हे कनिया, चोरनिया तोरनिया हमरा नहि कहो। हे आ या चोरनिया नहि कहत तऽ कथी कहत अहाँके? हमर बाटी चोरबै छी तऽ चोरनिया नहि कहब? कहूँ चोरले हम बाटी? ये कि हम कते गाय गिरै छै अभी तक हमर बाटी चोरेलियै। कथी भेल कनिया? ये दीदी अहें कहू तऽ अहाँके बुढ़िया केहन छुछुहा छुछोरनी नहि तन कुतिया नहि तन। कथी ये माय? ये बाटी चोरबै छल अभी ते। हे आ नहि ओना नहि बाज, चुप। हे कनिया सुना कथी कहै छियौ, प्यास लागल छल तऽ कहलियै ओ बाटी निकालि लै छै आ पानि पी लेब कल पर। हाँ चुप, ओते सफाई हमरा ला अहाँ नहि दियौ। जा कनिया जा। ये दीदी कनि समझाओ अहाँ बुढ़िया के ना, एकरा बेटा के जाइ छै फोन करके मार खा लेत कतौ कहाँ चफले। हे जा ना, हे जा। बड़ पटर पटर करैया बे बजर खसुआ के, उहे अपने एक नंबर के नाम टीन। आइए माय, अहाँ अपन ई बहिन छोड़बै कि नहि छोड़बै? ककरो बर्तन चोरा लै छियै तऽ ककरो तरकारी चोरा लै छियै, हटिया लऽ कऽ जाइ छी तऽ ककरो ढील खोखरा कखी चोरा लै छियै। ई चोरनी वाला चाल कहिया जायत? सबसे टोला में अहाँ हमर बदनामी करा देने छियै। चुप न, रोड पर कैला ओना हल्ला करै ई छै। चोरा के अहाँ करबै कथी? मारबै तऽ सारा अपन अजबै लादि के। आँय, कि हमरा दुनू प्राणी के इज्जत माटि में मिलबै छियै अहाँ? हे कनिया ओना नहि बाजऽ न, लोक सब तकै है। तऽ लोक सब तकै है तऽ कहिया ने अहाँके लाज लगैया? आब अहाँके हम नहि छोड़ब, चलू अंगना चलू। रुक ना, छोड़ा ना हाथ कनिया। बैसो एहिठाम। दैया गे। आब कहू माय, अहाँके मनमे कथी चलै हवा? काल्हि अहाँ एना करै छियै, काल्हि सबसँ हमरा बात कहि नहि सुनाबै छियै। ई छिपा लोटा चोरेने से अहाँ धनिक भऽ जेबै आ हम दुनू प्राणी धनिक भऽ जेबै, ताजमहल बना लेबै, आ कि मरि जेबै तऽ सारा लऽ जेबै लादि कऽ? ओते जे हम करै छियै से केकरा लागी? तोरे सब ला नहि करै छियै कनिया। हम गोर लगै छी माय, हमरा दुनू प्राणी के लागी अहाँ नहि करू। हमरा चोरी के धन नहि चाही, चोरी के धन थू हम करै छी, भीख मांगि कऽ खा लेबै से मंजूर, लेकिन हमरा चोरी के धन नहीं चाहिए माय। हमर अपन इज्जत बहुते प्यारा है। पूरा टोला में हम कतौ जाइ छी घूमऽ फिरऽ के लागी तऽ कहै छै वाह गाम वाली के पुतौह है, चोरनिया के पुतौह है बिजली, थू थू करैत रहे के। कोन दो छियै तोरा कहै छियौ, कह तऽ यार रा लगा के नहि चीर देलियै फेर कथी हमरा नाम नहि गाम। ए तब कहै उनटा चोरी ऊपर से सीना चोरी, लेकिन अहाँ अपन बाइन नहीं छोड़बै। आँय गे दैया गे, छोड़ि देलियै हम कनिया, पहिले चोरा लै छलियै, आब कहाँ चोरबै छियै केकरो सामान। आँय आब नहि चोराबै छियै? आ ओकरा बर्तन में से जे टिफिन के बाटी निकालै छलियै से कथी है? उ तऽ हम बात के धोपि लेली तब नहि। नहि नहि कनिया, उ थोचिया हे मुँह देखले केना लगै छलै बानर जी का, झूठ बजै छलै झूठ। हाँ, अहाँ बड़ साबुत छी, अभी ते जे हम छोड़ि देती नहि तऽ उ कनिया जाके 10 कोरा के बोला के लैती आ पंचायती झाड़ती या अहाँके 10 लोहिया थूक देती मुँह पे। माय हम आबो अहाँके कहै छी अपन गोर हाथ समेट लू, नहीं तो हम अहाँके बेटा के फोन कर के कहि देब जे अहाँके माय चोरी करे हवा, चोर पन्नी धंधा नहीं गेल अभी तक, आ चोरिये करे के ते शौक हवा माय, त घर से निकल जाओ बाहर में चोरी करब आ डाका हालब क्रिमिनल बन जाए। हे सास लाना कनिया बजर कसुआ के लहन आइ दिन से सब चीज छोड़ि देलियै आ केकरो कोनो सामान में नहीं भिड़बै नहीं छुबै। हाँ भेलै कुत्ता के नंगरी कहियो सोच नहीं होए सेहे नंगरी अहाँ छी। हम कहि देलियै ने कनिया, आब अपना जबान से कहि देलियै तऽ कहि देलियै, ककरो सामान नहीं चोरेबै। अच्छा ठीक है, आइ दिन के बाद अहाँ केकरो सामान नहीं चोरेबै तऽ हमरा माथा पर अपन हाथ राखू आ क्रिया खाओ जे आइ दिन के बाद हम चोरी नहीं करबै, ककरो एकटा खर नहीं छुपबै। ठीक छै कनिया, तोहर क्रिया खा कऽ कहै छियौ कि केकरो सामान नहीं चोरेबै। हमरा बेटा पुतोहु सब बढ़ि कऽ केकरो छिपा लोटा थरिया केकरो सामान में नहीं भीड़म हम आब। ठीक है माँ, गोर लगे छै, आइ दिन के बाद चोरी नहीं करब, हम अहाँ ला चाय बना दै छी। हेतै कनिया, चल ना कनि पियै छी। हँ। आउ। धोचिया हे बुढ़िया कि हम छलै चोरनी एक नंबर के, बूढ़ो पुरान भऽ गेलै तऽ छिच्छा नहि छूटल है के बर्तन सब चोरबा के केहन भऽ गेलै से ए नहि जानि। भौजी, ये कैला एते बड़बड़ाइते जाइ छी? भैया जोरे झगड़ा भेला की? हैं? अहाँ भैया जोरे हमरा कहाँ झगड़ा होत से? तऽ कथी भेला? यै कथी कहू हम अहाँके, हमर बर्तन है बुढ़िया गाम वाली काकी ने है, हाँ। से चोरा लेलकै ग। बर्तन चोरा लेलकी है? हे अहाँके बर्तन तऽ माथे पर धयल हबे ने। यौ अहाँ कते मुरुख छियै। बर्तन आइ चोरबै छलै तऽ बाटी गिर पड़लै नीचा तऽ पकड़ा गेलै ना, पकड़िएबो ना करती बुढ़िया तेहन छलै से। ई बात अहाँके बढ़िआँ बुझाइ है कि बूढ़ पुरान भऽ के एहन चोरी धंधा करै है से? आई भौजी, हमरा ई बात समझ में नहीं अबी हब, ओकर बेटा एक विदेश में काम करे है और उ चोरी काम कैला करी से कहू तो एक रत्ती बुझाय हमरा बुढ़िया के दिमाग में, बूढ़ में बुझाय सनक गेलै बुढ़िया हमरा। ए ओकरा घर में ना त लुत्ती छुच्छी लगा है के, आ ओकर पुतहु के मुंह देके छोड़ देले ना, घिचिया तिया बुढ़िया के चुरकी पकड़ के उहे ल। ये भौजी छोड़ू, आप कथी एक एगो बात के मुठिएने रहब। लो त जाइ छी। ये भौजी रुकू ना, रुकू ना। आब कहलिए अहाँ के कोन काम पड़ गेल हमरा से? काम पड़ गेलै वही दुआरे रुकलिए, कहलिए कनी अहाँ अपन नंबर दू ना। आ ये हमर नंबर लऽ के करबै अहाँ कथी? ये एहि दुआरे कहै छी, घर में अहाँ अकेले रहै छी, भैया विदेश में रहब, अहाँके घर में मोने खराब भऽ गेल या साँपे कीड़ा कोनो घुसि गेल तऽ फोन कऽ देब तऽ हम चलि आयब। नहि आ ये हम आदमी नहीं देखाइ छी अहाँके कि साँप कीड़ा ढुकतै घर तऽ हम अहाँके फोन करब? ओहन बात नहीं बाजू, चल जाउ, बुझलियै ने? जे रहता से आयल छी, जे रहता से न जाय दू। ये भौजी बाप रे बाप, नंबर के नाम लेली तऽ पिता गेलै। नहीं कोनो बात। गे माय गे माय, 1500 में छलिए हम फुलहा के छिपा कीन के नैने, आ की जाने गेलिए कमौआ मर जाय है के धोछिनिया सबके घर में, वैसे हमर छिपा धर रखलकै ग। कतऽ के चोर धैने होतै, होतै टोले में के आदमी सब धैने कि कतऽ के आदमी धैने होतै? देखै छी कनिका नहीं भेटब तऽ हम देखा दै छी हम सौतीन सबके हम। सब अथी भऽ गेलै खराब, रौदा में देब। माय हाँ कन्या, खोछा में कथी होबो माय? ला ना फुलिया थरिया है धला। फुलहा के थरिया? फुलहा थरिया है धला ना न। आये माय, अहाँ तऽ हमरा माथा पर हाथ रख के क्रिया केने छलियै, जाय दिन के बाद हम चोरी धंधा नहि करबै, लोकक खर नहि एकटा छुपबै, तऽ फेर अहाँ चोरी कऽ के थरिया लऽ के चलि एलियै। के दैयो हम बेवकूफ छियै कि अपना पुतहुआ के क्रिया खा लेब आ चोरायब? ई चोरेलियै या ना। तऽ ई कतऽ से अयलै? हे कनिया, बर्तन भाड़ा नहीं उ बेचै छ, से रोड पर दने जाइ छलै तऽ ओकरे में से गिर पड़लै या से तरिया है। तऽ ओकरा बजा के अहाँके नहि देबऽ के चाही थरिया, हल्ला करितियै। कहलियै या कनी खाल दौगो के गेलियै या चिचियाइते चिचियाइते तऽ हमरा गर्दन सुखि गेल। कहलियै रुका रुका रुका, तोहर बर्तन गिरल हो। तऽ कनिया देख, उ नहि रुकलै या, ई जे थरिया हम नहि लितियै तऽ लोक तऽ लऽ लितै। हमर एहिमे कोनो गलती है? एहिमे तऽ फुलहा थरिया के अपमान भऽ जेतै ने, हम नहि लेतियै तऽ। साचो कहै छी माय, एहन कोनो बात तऽ नहि ने है? नहीं है कनिया, अगर हम चोरैने रहितियै तऽ तोरा माथा पर हम हाथ धऽ कऽ क्रिया खेने रहियो, तू तऽ मरि गेल रहिता। बात सही है कि नहीं? हाँ। हाँ तऽ चल यही बात। चलू ने तऽ घर में धऽ दियौ ने, हम कनिका है धनिया के दै छै रौदा में सुखऽ के लागी। अच्छा लाब, हम ही धऽ दै छियै। हँ छिपा में हम जाइ छी, खेलबो करबै खेबो करबै। कते बढ़िया सोना सन का लगी छिपा, हम कहियो नहीं छलै हमरा छिपा देखने है। कह दैया कह फुलहा थरिया लऽ कऽ ई छौड़ी खेलै है। गाय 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 लखिया गैया दैया यो तऽ यो न। कथी भेल बुढ़िया, केला बजलियै हमरा? आय गाय, केकर बेटी छी? ककर बेटी रहबी, तो नहीं चिन्है छी हमरा? झबरी के बेटी छियै। माता के नाम थोड़ी पुछलियै हुआ, बाप के नाम कथी है? देविंदर। लाइयो नी महा हे हमर छिपाबे छोड़ रुक ले। ना देखियौ। आय गया छिपा लगा तू कथी करबे? हम खेलबै खैबै। जो केकर चोरा लेलही या आय कतऽ भेटलौ तोरा लगनी? फुलहा थरिया है, फुलहा थरिया। हे हमर छिपा हबै। आय गया है केकर छिपा तू चोरा के लही? हमर छिपा है दे ना। मारबो एक झापट नहीं। ए छिपा छिपा कोई नहीं हबे। हमर छिपा ए पता तोरा नहीं कतऽ से यहाँ छिपा आय त ई हमर छिपा हबे। भ भ के दिन से तो हमर छिपा लऽ के भाग गेलै, हमर मम्मी मारबो करतै। एकर घरो नहीं छै हम देखने का, कतऽ जाइए हम पकड़े लागी? कहाँ दुना अय मौगी के बात पर हम छिन्नाइ चोरनाइ बंद कऽ देबै। कहाँ दुनू जे हमर आदत होय से थोड़बे छूटऽ वाला है। चोरेबे करबै, छिनबे करबै आ लैबे करबै। हूँ नहीं रुक, तू रुकबी कि नहीं रुकबी? कहै छी रुक। नहीं आइ गे हरामी, 20 दिना तोरा समझा दै छियौ कि उ फुलहा थरिया लऽ के कतौ नहीं जइहे, तऽ तू कथी लागी जाइ छी? आइ गे हरामी, आइ आब जेबही? नहीं मारना है। आब जेबही? नहीं आँय? जाबू, आब नहीं जेबही जाबू। आब? नहीं जाबू। हे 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 ये भौजी, ओकरा केना मारै छियै? ये कैला मारै छियै फुलहा छिपा लके कहै छै एकरा नहि जाइला खेला लागी हाँ। आ जाय हे के ने के चोरा लेलकै या चोरा लेलके हँ? हां 1500 में उ छिपा हम किनने छलियै से ई चोरवा के धऽ देलक हरामी ये भौजी धिया पुता है प्यार से पूछियो ना मारला पिटला से उ थोड़ी कह देत ये ई धिया पुता है गदहा एते टा के भऽ गेल या धिया पुता है नहि मारबौ फेंक दै छी लाठी कह आब छिपा के लेलकै या गे हम नहीं चिन्है छियै ओहि बुढ़िया के एगो बुढ़िया छलैया बुढ़िया रौ तोरी के ये भौजी ये अपना गांव में ना ओहन काम एक के कोई करी है उ चोरी वाला काम गाम वाली बुझलिए उहे चोरे ने होय आ ये गाम वाली हाँ ये भौजी गे माय गे माय वो ओतेक बढ़िया आदमी भऽ के ओते बुझा समझा वाला आदमी भऽ के बूढ़ पुरान भऽ के उ छिपा चोरा लेतै ये भौजी अहाँके हमरा बात पर विश्वास नहीं हबा नहीं हमरा बुझाइए झूठ बजै छी अहाँ हम झूठ बजै छियै अहाँके विश्वास नहीं होबे ने तब चलू अहाँ हमरा जोड़े हम देखा दै छी उहे अहाँके छिपा चोरे ने होय चलू तऽ चलू चल के बौआ चल गदैया गदैया कोई कोई देख तऽ नहीं होय पटियो है एना करै छी पटियो लऽ लै छी हे गाम वाली ये कथी है ई कुछो नहि है है एहिके कहलियै धो दै छियै आगे गाम वाली तू बर्तन लाय छै धोइ ला कहीं ना चोरा के लाय छै तोरा बारे में हम नहीं बुझै छियै नहि नहि तेहन बात नहि है बात बुझू ने कनि तब बर्तन धुए तो पटिया कटा धुआई से कटा एक नंबर के चोरनी छै कोनो घटा मटरा लाज नहीं होय गए गे उमर पर ले हाथ कर न कनी ए अकेला ओना टटिया आइ छी फेकला से हेतौ तोरा पकड़ के अखनी रंगे हाथ तोरा पुटल रह चल चल हाँ छोड़ू ना चल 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 छोड़ू ना बेटा एतक सोना सन के विदेश में कमाई हो हे कनी मुंह पर लाज कर न जोर खोसुआ के तोरा तो हम आइ छोड़ ना चल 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 कहै छी गाम वाली बदा चौरा देब लाठी हम छोड़ू ना छोड़ू न पार्टी पार्टी झाँक देबो हम हे कटा गला करिया है निकले बारा के है के है सास के यहाँ सिखबै छ जे लोग के बर्तन चोरा चोरा के घर में लबै बर्तन चोरी कर ले लगा हे लब के छले करा ल के भागे चले डबा अब चले पटिया पेट छोड़े यो आ सब पटिया ल के भागे चले यो हाँ ये my काका कथी कहे जे बात कहे से सच है नहीं कनिया बूढ़ में सठिया गेलै झूठ देखी बजै त मुंह कटे सुनल हे गला में सोना के तिलहरी गए लाजे नहीं वही साफ है अरे my आ तो हमर क्रिया खेले छलिए ना जाय के बाद हम ककरो एकटा खर नहीं छुपबै बर्तन भाड़ा नहीं चोरेबै त केना के काका के लोहिया सब चोरबऽ लगलिए अहाँ झूठ बजे झूठ हम नहीं चोरलियो यो हाथ तोड़ देबो हाथ कनिया चलू आओ सुनो ना हाँ गे माँ इहे बुढ़िया छलौ है कथी भेलै हमर फुलहा छिपा छीन लेलक के my के my फुलहा छिपा छीन लेलकै देखी त ई बुढ़िया कते झूठ बजे कहाँ तो हमरा कही जे रास्ता में गिरल छलै तऽ हम उठा के ले ली ग हे भगवान झूठे के बड़ी क्रिया खा लेलकै आइ जे माय आब अहाँ हद कऽ देलियै सास पानी ऊपर हमरा भऽ गेल अहाँ अपन वाणी नहि छोड़ि सकै छियै चोर पानी धंधा नहि छूटत कहिया एगो बात कह कनिया तो अपना साउस पर विश्वास छो नहीं हमरा विश्वास नहीं हवा यो नहीं है हमरा विश्वास रे भुटिया ए रस्सी ला बांध एकरा रस्सी हम कहै छौ लाठी ला के मारा रे एकरा हे हमरा जे कोई औरी बतैले सीधे तोरा हमरा मना देबो चल औरी बतै पकड़ दे पकड़ दे अरे थुरू ये भगवान मार दे गई भला थुरे है और थुरू जेहने करनी तेहने फल छिनिया ओही मार पर तोरा चोरी धंधा छूटे जेतू ले ले छोड़ दो अब बुढ़िया के नहीं यहे मार पाप चोर पानी धंधा छोड़ जतै या उठू ना कहि दियौ आब एकरा सुधरि जैला ये मार पर नहीं सुधर जतै उठ अभी घौना पसार नहीं हबा देख दैया गे कोखिया तोरी ये देला कई ई बुढ़वा लाठी लगा कोख में उड़ाड़ देलका के माय My गे नीक केलक अहाँके। आब 10 घंटा जे लात जूता लागल, टोलबैया सब जे मारलक, तब ओ सुधरबै कि नहि कि चोरिये करबै? ए कन्या कहाँ मारल एक दुए मारले उड़ा पटिया एकरा मारऽ पड़तै की करऽ पड़तै तू सब कर हमरा पेट खराब हो हम अबै छी ओते ला तू जा जा। आ ये निर्लज्जी बुढ़िया ये यहाँ के कनिको लाज विचार नहीं लगैया ई धिया पुता से यहाँ केना रास्ता पर छिपा छीन लेलियै या आँय ए हमर क्रिया अहाँ केना खा लेलियै आँय कन्या गलती भऽ गेल गलती भऽ गेलै। एते दिन से जे समझाबै छी तऽ एहि कान तक सुनै छै, एहि कान तक निकालि दै छियै। जाउ कनिया जाउ। आ सबके सामान सब जे है ने से हम खोजै छियै। बहुते सामान सब चोरी कऽ के लेने है, ककर ककर लेना है नहीं लेना कुछो था पता नहीं। खोजू हमर छिपा दू। हाँ हम पठा देब जा। होते जाइ छी हमर छिपा खोज काकी कऽ के दऽ कहियो अभियो सुधारा के लागी होते बाबा जाओ। गे my कन्या कतर कतर मार पीट का सब जगह सुन क दलका ये आप सा हमरा नहीं बजाओ बुझली कि नहीं? चोरपनिया धंधा करबै तऽ ओहिने भाग। सुना ना सुना ना या कथी कन्या सुनियै? कथी सुनै ला रहि गेलै आँय? पूरा टोला के संग अगारी में तऽ हमर मुँह थुरी थुरी कर देलियै ने। चारि लोहिया थूक दिया देलियै ने। अब नहीं आन करम करब आइ दिन सा सब चीज छोड़ दै छी गे माय गे माय गे सब चीज रहितो में हम यान गलत काम करी चली छोड़बै चली। हाँ तऽ महसूस करै छियै ने हम गलती काम केलियै, आदमी के सामान चोरेलियै तऽ घर में जते सामान भाड़ा बर्तन चोरा के लेने छियै, ककर ककर लेने छियै हमरा चलू दिअ, खोज के दियौ हम पहुँचा जेबै। आ दै छी बाप मरे माता आर मरे सब खानदान मरे जे हम यान काज करब। सबटा सामान लऽ घर से निकालू। गदैया गदैया कहे कते लेट भऽ गेल मौगी सब लगिन जाइ छै तऽ कोइ ओन्नीसँ पकड़ि कऽ दबी है कोइ एन्नीसँ पकड़ि कऽ बैठा लै है। किया ने गेलियै हमरामे की लागल है नहि लागल है हमरा जरे गप करिते करिते दिन बिता दै है। गदैया कते भूख लागल आ बजर खसुआके जाइ छी घरे जल्दी जल्दी आ एक थरिया टोसि कऽ ठुसि कऽ फेर जा कऽ बतियेबै। हूँ भूख तऽ हमरा बड़ जोरसँ लागल ए कतऽ गेला ए कनिया? हाँ माय। आई हे कनिया एगो बात कह तऽ 10 बेर कहै छी तब तू सुनै छा। कथी कहै छी माय कहू ना। गे माय गे माय तोरा मालूम नहीं छौ कि हम कथी कहबो भूख लागल ह। ए खाना खेबै? नहीं तोहर कपार लेना आबे जल्दी खाना खोइबै पूछै अंटा अंटा को ये खान से खैनी नहीं छी जकरा मालूम हबे कि नहीं करे कि केना। चलू ना माय हम परसि के राखि देने छलियै झाँपि के। झाँपि के धर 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 हाथ धोइए के हम एलियै या बड़का लाल के कल पर गे दैया तरकारी आ भात दालि केना नहीं बनेल हगा? ये my सब ना तऽ दालि भात तरकारी बनाइते रहै छियै खाइते रहै छियै तऽ कहलियै आइ दालि नहि बनाबै छियै छोड़ि दै छियै भुजिया भात बना लै छियै। हाँ हाँ हम सब बात बुझै छियौ कि कोयला नहीं बनैलेगा दालि आसकति के कारण भग धोछियाही गई सीख न टोला पड़ोसा के कनिया सब सा हैं काम करला तल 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 करैत रही आ तू एगो धुम धुसरी हैं कंजूसी करै छै काम करऽ में कोढ़िनिया। हे my खाय के हवा तऽ खाओ शांति से नहीं खाय के हवा नहीं तऽ बैस के भरि मन हमरा गाड़ी पढ़ि लिअ बात कही नहीं कहि लिअ। दैया गे दैया देखिए नीक लागि गेलै गे गारि हम की पढ़ै छियौ गारि तऽ पढ़ै हमरा यार के साउस तीन बामोजी ने घर में तू टिक सकते हमरा जी का साउस हेतौ तोरा तऽ आ बात करै छै बजर खसुआ के भुजिया भात पर गुमान हूँ बजर खसुआ के। आइए my अहाँ कुत्ता छियै जे खाना सुनि कऽ खाइ छियै? कुत्ता सुनि कऽ खाइ है, अहाँ मनुष्य छियै मनुष्य जकाँ खाउ ना। गदैया गदैया गै धोछियो ये हमरा कुत्ता केना कहैया ओए बजर खसुआ के कोन भूत छू देना ओन में आय कि गम कई नहीं है। भूत कहाँ छूने है हम ही छूना छी भूत तो खाना बना देत। तखन में सेंट कहाँ कहीं सेंट? ए सेंट नहीं है खाना में ताहि दुआरे नहीं खाइ छी तऽ थमू my हम ट्रंक में से कोबरा सेंट निकालै छी आ पूरा खाना में छीट दै छी गम गमा गम करत पूरा घरो आ पेटो आ झाड़ा फिरत जाब तऽ झोरो गम गमा गम करत। गमाई गमाई नहीं हमरा तो जियो नहीं देबै के धोछिया ही जाइ छौ चौरा ला फोन कर केनो मेनो उसैन उसैन के तू दऽ दै छै जे अपना पारा भेल जाइ छै आ देखी तऽ हम सुखा कर आटा भऽ गेली। हाँ तऽ सुखा कर दाइ हमर जे हम गप करै छी तऽ हम सुखाइ छियै कि तू खाना नहि नीक बनबै छै तऽ हम मन भरि कऽ नहि खाइ छी पेट भरि कऽ नहि खाइ छी तब लटै छी घोचिया ही आँय? आ तू हमरा लग गाल बकरै छ गाल गाइ बाप रे बाप अहाँ के ने मैं घीओ में तरकारी आ सब्जी बना के देब ना आ 12 प्रकार के तरुआ भुजुआ उतार के छौंक के देब नै तैयो अहाँ नाम जस नै वाला नै छियै। तोहर बार भऽ गेलौ नाटक, आब नहि बर्दाश्त करबौ, जाइ छियौ छौड़ा लगी तोहर कंप्लेंट करौ कि हमरा खाय पिए ला बढ़िया से नहि दे धोचिया तोहर की जाना गेलियै कोन जन्म हम कोन पाप रहियै केने जे एहन साउस हमरा भेटल। कतबो बढ़िया से हम करै छियै घरमे करै धरै छी तऽ एको पैसा नाम जस हमर नहीं है, हमरा सन करे वाला नहीं आ एकरा सन अब जस लगाबऽ वाला नहीं। बेटा ला फोन करो या बेटी ला फोन करो, हमरो कोनो मतलब खाए खेते तऽ खेता नहीं खेते तऽ ना भूखले उमर। बाबू बाबू उठथिन ना। के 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 हा के हा फटगरी सुतले के सुतले रहिए बेमरिया बुझाई तना भ गेल तेना। कैला कनिया आटा खाना लकैला घरे चल जैती। ए घरे चल जैती, अतः आपका नींद घिंचै है या घरे चल जैती। हिनकर कोई नौकर है जे ट्यूशन पर पुगबैत रहतै खाना। आ नौकर के कोन बात है कनिया, जे तोहर फर्ज छौ सएह ने करै छै। हम कोनो फर्ज उर्ज नहीं बुझै छी, ओते हिनकर गुलामी नहीं करबे हम। खाना बनै है तऽ चुपचाप से घरे जाके खा लेथिन। अच्छा लाब अखनी लऽ आयल छ तऽ खा लै छी, धरो ना देखी तऽ केना पटकै है। आ ई भात कोई खैने है कनिया? हाँ खैने है, हिनकर पोती खैने है तऽ कथी पोती के ऐंठ खा लेथिन तऽ कथी भऽ जेतै। अच्छा ठीक है कनिया, पोती के ऐंठ है नहीं कोनो बात, लेकिन दालि नहीं कैल है ना? नहीं कैली दालि उल, जे देलियै से चुपे चापे खा लेथिन। तऽ कनि भुजिया ढले दऽ ठीक से, कनिके भुजिया है अतबे भुजिया में हमरा होबे नहीं करतै। ए हिनका एक ढकिया दै छी खाइ ला, काम धंधा करबे नहीं करैया, पचबे नहीं करतै खाना तऽ खेतै कथी ला आते के। अच्छा जा कनि पानि लकै है एक गिलास। ए चुपे चापे खा लेथिन, वा कल है का कल पर जाके हाथ उथ धोके छिपा उपा धोके घरे चलि जाथिन। पानि आनि कऽ दै छियै कहाँ दुना, एते आवाज आइ हम नहीं करै। अरे बाप रे बा, कनिया के देखै छी बदमस्ती, लेकिन करियै तऽ करियै की, बूढ़ अवस्था है के, आब तऽ एकरे अंडर में रह पड़तै, गार्जियन इएह है। हम जहिया अपना कमैयै तऽ मन मर्जी खैयै, तरुआ खैयै, दही खैयै, कढ़ी बड़ी खैयै, लेकिन आब सपने रहि गेलै। ए रुकू ना, ए ए रुकू ना, घर में झगड़ा होइत रहते एना भागे के कोन जरूरी है। हम कहै छी 20 टटी के हम नहीं रुकब त नहीं रुकब। ए कत्ती बेला कहबै तब नै। एगो बात कहू त माय बाबू अहाँ के बात कहलक आ कोनो काम नहीं कऽ दै छी, ओहि लागी अहाँ भगै छियै। आया हम काम नहीं कर छी घर के, कथी हम नौकर छी अहाँ मतार बाप के, से हम हरदम खाली काम करब ने रहू। त नहीं कोनो बात, आब अहाँ के कोनो काम करऽ पड़त नहीं, हमही सब काम कऽ देब। अहाँ जे कहबै त नुआ खींच देब, साया खींच देब, ब्लाउजो खींच देब आ बर्तनो धो देब। हमरा नहीं चाही सब, हम जाइ छी नैहरा, रहू अहाँ ए, घर के। बात बुझू ना ये, अहाँ जे चलि जेबै त हम केना रहबै? केना रहबै से अहाँ घर में हमरा कथी कहै छियै अहाँ? ओ बाप, हमरो मतार बाप के कथी लागल रहै छै एकरा बात कहि देलकै। ए, कट भेलै। ए, कनिया, रुको रुको रुको, बौआ रे कनी फोन लगा दे त हमरा बेटा लग। दे बैक फोन लगा दे, फोन लगा दे, एक त हमर कनिया भऽ गया भाई, एकरा फोने लगा दे। ए, रुक। ए, चलू ना घर। रे बौआ रे, हमरा कनिया फोन लगा दे ना। जे तोर बेटा ला हम फोन लगा दूती, पहिले हम अपन कनिया के रोको। रुक, रुक। हे कनिया, रुक कनी, खाल खा रही है फोन लगबाबा दा आ तब तू भगिया। बौआ रे लगाबा त फोन। ए के बुढ़िया, तोरा फोन से जरूरी है हमर घर वाली हब, तू जत्ता जाय छै चुपे चापे चल जो, ई राजनीति करी हब आरो चुपे चापे कह दे बुढ़िया। ए चल ना, नहीं पीता ना। कौन ये, है? अरे भाई। मार, मार के बना के, हम कहै छी कि हमरा नहीं घेरू त नहीं घेरू, बुझलियै ना? एही बेर में अहाँके सुधार ओ के बाप, फोन ओ कहे बाप। छी। गाय घर वाली गाय। रुक ना गाय, तू चल जाबी तब रुक ना। घर वाली गाय, रुक ना। गाय, गाय, रुक ना गाय। भागि जा कनिया, भागि जा, दोसर संगे भागि जइह, ओहि बन ठोके होत नहीं अइह। बजर खसो क्यों नहीं फोन लगा देलक? ई नहीं लगल कि त की भेलै? केकरो ने केकरो से जरूर हम छौड़ा ल फोन लगबा क आ हम कंप्लेंट नहीं केलियै त फेर कथी हमरो नाम नहीं गाम बली। ए, ए, रुकू ना, गोर लाग के कहै छी अहाँ नहीं जाउ, अहाँके हम कोनो काम धंधा नहीं करऽ देब, अहाँके हम पलंगरी पर सुता के राखब। हमर माय बाप अहाँके बात कहलक ने, नहीं कोनो बात, अहाँ घरे चलू, हम बुढ़िया बुढ़बा दुनू के निकालि दै छी घर से। हमरा ओ मतार बाप ना जरूरी, सबसे जरूरी अहाँ छी। हाँ, तऽ एक बात कहि दै छी, एहि चोटी करती चलू लेकिन। ठीक है, चलू तऽ। चलू चलू आगा बढ़ू। अखनी तक माय नहीं एलै, कि जान गेलियै बुढ़िया के मन में कथी रहे, 24 घंटा चले तऽ नहीं चलैत रहे। आब पूरा टोला ढिंढोरा पिटतै जे हमरा पुतहुआ खाने बना के नहीं देलक खाय लए, चहटगर महटगर नहीं दैया कऽ के खाय लए, सेहे कहाँ न फुरतै। लेकिन हमरा दूरा पर माल भैंस। ये बिजली भौजी, केकरा फोन पर बजै छियै? ये बौआ, केकरा पर बजबै? नहीं देखै छियै हमर माय केहन है, नीक करै छै तैयो, बेजा करै छै तैयो हमही जाइ छी। कथी भेल ग से? आइ तक अहाँ कतौ सुनलियै बौआ जे आदमी खाना के सुनि कऽ खाइ छै? उहे ला बुढ़िया के कहि देलियै, ये माय अहाँ कुत्ता छियै जे खाना के सुनि कऽ खाइ छियै, तऽ घिना कऽ चलि गेलै भूखले प्यासले। कतबो नीक से बना कऽ दै छियै, कोइ नाम जस नहि है बौआ। ये भौजी, एकटा अहीं छी ने से बुढ़िया के बात से करै छी, दोसरो के जे रहती तऽ अखन भगा देने रहती कहिया कतऽ। आब कहू तऽ बौआ, ओ धिया पुता है, हट्ठो घड़ी हम ओकरा खुशामद करैत रहियै, गोर पैर पकड़ैत रहियै, ये माय खा लू, ये माय पानी पी लू, ये माय बैस रहू, जाइत दै छी। आँय, हमरा दूरा पर भैंस माल सब भूखले प्यासले मरैत रहे, एकरा देखबै कि हम दुनिया के राज काज हम देखबै। ये भौजी, चलू ने घास लाबै ले। ये बौआ, अखनी हम नहीं जायब, अभी जाइ छियै हम भैंस के कुट्टी काटि के सानी लगा दै छियै, आ ओकर बाद बर्तन भाड़ा से उ सब माजि के हम सैंत उत दै छियै, तब जेबै हम। होते भौजी, हम जाइ छी। आ होते जाउ। देखी तऽ अखनी जे बुढ़िया खाना खा लेने रहितियै तखनी हम चलि जैतियै ने चौरी घास काटऽ के लागी, माल जाल भुखले रहितियै, घास काटि के देबै तब तऽ बेसी दूध लगतै खेतै। गे माय, गे माय, कहाँ केकरो देखै छियै? आँय, हमरा फोन लगबाबऽ के हवे बजर खसुआ के। कहाँ कोइ अबै जाइ है रास्ता पर सुन से। गे दैया, गे लुखी। कथी भेलौ? गे मन हाथ दुखी गे बौआ, हमरा बेटा लग कनी फोन लगा देता। तोरा नहीं होई लगबल जे? गे नहीं लगावल होइया। तो मोबाइल छै त बड़का ल ले लगाबू नहीं होई हो। मोबाइल बड़का है, हमर बेटा कमा है विदेश, छुटफुटिया मोबाइल लगे है, लेकिन हमरा चलबा नहीं होइया। लगा त बौआ। ल खोल ना। हाँ हेले ल खोल देलियौ। ले बजिए। लागि गेल? हाँ। हिलो, खुश रह रे बेटा, खुश रह। की कहियो, कोनो चीज ठीक नहीं छौ। बात ई है कि हम 3 दिन 4 दिन से भूखले छी। हम गोर लगी चुरे बौआ, तोरा बहू के हम नहीं झेल सकबौ। हाँ, खाय पियला नहीं दैया, हम जेहन से दिन मरऽ वाला छियौ, सुखा कर आटा भऽ गेल छी हम। तू अपने से समझा, नहीं तऽ हम मरि जेबौ। तू विदेश में छे, विदेश में कमा कऽ की करबे जे मतारि मरिए जैतौ। हाँ अच्छा, ले फुर्सत मिला के फोन करबै धोचिया लो। ठीक है बौआ, ले। गे तू कत झूठ बाजै छी? टोला में तोरा लेखा सेवा क्यों नहीं करी, बुझली कि नहीं? हमरो मम्मी ने हमर बाबा के सेवा एते करी तेते तोरा करी। गई दैया, गई नामो है लुखी, मुँह है लुखी, आ बजबो करी लुखी जी का हे मारबो एक झापट नहीं। धिया पुता जन तू क्या न गेलही क्या जैसा अजर खसुआ के हमरा सिखबो। गाम वाली से पंगा लेता है धोचिया ही। हाँ, हमरा बेटा के फोन आबऽ दही, बाते से नहीं तोरा कूह देलकौ तो फेर कथी लो। अरे तोरी के कते करगर माटि भऽ गेल छै। हमरा अभी उमर रहि गेलै काम करैके। हमर पुतहु हमरा खाय ला दै है, खाली उल्हन उपराग दै है, बोलू काम में नहीं सकै छ, खाली खाही पर ध्यान है। आब कह तऽ मरऽ के बेरिया हम आज पाप के हम कुट्टी कर। गेदैया गेदैया बाबूजी, हिनका तऽ एक उखड़ाहा भऽ गेलै एला या खेत में, अभी तऽ हाथे लगेलै, अभी दुइये तीन छौ मारले छथिन खेत में। कथी करै छलखिन गा? कथी कहै छ कनिया, बूढ़ शरीर में ई काम हेतै? जा सकै छी सएह करै छी। आब की कहै छ हमरा से कह तऽ। खाय काल में पछाड़ी हटै छथिन, कहैत रहै छथिन हमरा बलू हवेलिए पर पुगादा मचाने पर सुतले सुतले खाय छथिन, आ काम के करतै? हिनका सन सन बूढ़ आदमी बीघा के बीघा खेत पथार करै है आ सकै है काम में, हिनका कैला नहीं शक्ति काबू भेटै है? आब हमरा उमर रहि गेलै काम करे के, हँ दम हुई पेटने रहै छ। ओइ दैया, कथी भेलै? कैला हला होइ हा? ए, चल चटा, कैला कनिया बजै है यहाँ पर? ये गाम वाली भौजी, कनिया कहने छलै काम करे के लागी तऽ कनी लेट भऽ गेलै ने, ताहिके लागि कनिया एते बजै, बुझली भौजी? है कनिया, दिमाग नाम के चीज नहीं छौ। एकटा बूढ़ छै, बूढ़मे काम नहि करल होइ छै आ क जे दै छै तऽ तू फिटौनी जमबै छह यार। आँय? ए, हमरा घर में बेसी मुखिया नहीं बनू। कथी है हमर ससुर है का त जेना मन होते तेना काम करबे। यहाँ बीच में कलाबै छी टब टब बाजा। गय दैया, हम छी हटा कठ से हम तऽ अइया क्या खर ओइया धरबे नहि करै छी आ एकरा से केना कोदारि पड़बबै है। अहाँ जे ओकर पक्ष लऽ के लड़ै छियै कथी कोनो बात है ककी? गय दैया, गय दैया, धोछियही बाजर नहि गिर पड़ल यहाँ ने बात बाजऽ से पहिले है तेल चाट कथी मुँह तकै छी लाबो ने हम जिबिया काटि लेलियै कोदारि लऽ के तऽ फेर कथी ला अहूँ के कोदारि लऽ के छपै छलहुँ। हाँ, हमरा खेत में आबि कऽ हमरा ससुर के उनटे चढ़बै बढ़बै छियै। मुँह तमाशा यहाँ के घर में चलत, हमरा घर में नहीं चलते। हे कन्या, चुप न, नीके बात तऽ समझाबै छल। है चल चल चल, एहने पुतोह के बासा के रखने रहतै हमरा पर कोदारि उतारै है। हे चुपचाप से जाओ, जाओ एतऽ से। जो अभी तक कथी अखन कथी करब? जाओ नहीं अभी। भगा जा कि यहाँ खेत में तऽ थूक फेकै छी हम। भगा जा कि हम हे कन्या, मर्दन में कहाँ के। हे चुप न, गांव समाज में बूढ़ पुरान धरे ना नहीं बजे पड़े के। ओकर कथी धारने छियै हम? हिनके चलते उ आबि कऽ हमरा बेइज्जत केलकै या। चुपचाप से सब आर ताम कऽ आ घरे अबथिन, जाले यार नहीं तमेते ताले घरे नहीं आबि सकै छथिन। हम जाइ छी। अच्छा ठीक छै, जा। के फोन करी है कामे टाइम में सबके फोन करे? ई के ने है? हेलो, आइए। हम कोन एहन गलती केने छी जे अहाँ ओते हमरा पर गरमाइ छियै, आगि भेल छियै? कथी हम कह देली ग? हम बड़ खराब छियै, हम बढ़िया खाना नहीं बनाबै छियै। पूरा टोला में लोग हमर नाम चर्चा ले है जे बिजली बड़ बढ़िया खाना बनाबै है, भनसा भात का बड़ लुइर है। एगो अहाँ के मतारी का गाड़ी में हमरा कोनो लुइर नहीं है। कथी हम ओकरा खाना नहीं दै छियै? साइद दै छियै, अपने खा लै छियै आ ओकरा भुखले हम छोड़ि दै छियै। कतबो अहाँके मतारी के हम करब नहि तऽ अहाँके मतारी नाम जस लै वाला नहि हेब। एक नंबर के घिनौनिया हेब, खा ले हेब आ पूरा टोल छिटना फुरे हेब जे हमरा पुतोह खाइए नहि देलकै, खाना में नूने दऽ देलकै, मिरचाइए दऽ देलकै। अहाँ रहियै तऽ अहूँके तऽ करिके खाइ लए दै छलियै। अहाँके नीक लगै छल कि नहि नीक लगै छल? हँ तऽ से हे, अहाँके नीक लगै छल, हमरा नीक लगै छल, लेकिन मायके कले नहि नीक लगै छलै। ओते बात हम नहि सुन छी, राखू फोन। ई बुढ़िया बिसुन बिलाइ हमरा जिया नहि देते, नाक में दम कऽ के धऽ देने हब। केना कहि देलकै बेटा का? ओकर बेटा सात समुंदर पार है आ टेंशन में जे कुछो कऽ लेतै तऽ बुढ़िया कथी करतै? मन तो हमरा गरमाइ हब ने। ये ऊपर भऽ के जे चलै छियै, कनिको लाज नहि लगैया? जते अहाँके साउस समझै छी आ देवता समझै छी आ माता पिता समझै छी, ओते हमर अहाँ फायदा उठाबै छियै। गे दैया गे, तोरा कोन बिढ़नी आ पसोहिया काटि लेलकौ आ भिलोर काटि लेलकौ जेना छम कहै छै गै? अहाँके छेल भिलोर काटि लेने जब बेटा के चट फोन करि के कहि देलियै विदेश में जा तोहर घर वाली हमरा खाय ले नहि दे हो, पिए ले तो भूखे प्यास लगा के राखि दै छी। अच्छा तऽ या विदेश वाला भिलोर कटने हो गई जे सच्चाइ छलौ से अपना बेटा के कहलियौ। कथी सच्चा है? एना करू ने माय, चार कोई का बोला के लाबू आ वहे खाना हम चार कोई के बना के खिबै छियै। यदि चार कोई कहि देतै बिजली खराब खाना बनेने है तऽ अपन दुनू हाथ हम काटि लेबै। चार कोई के कथी बोला के लागो? कथी हम चार कोई के बोला के लागो? तोरा मन में कथी हौ से पहिले तू कह। हैं? हमरा मन में ई है, आप से हम अहाँ के खाना बना के नहीं देब खाला, भनसा भात करके अहाँ के हम नहीं देब खाला। आइ से अहाँ भिन्न रहू आ हमहूँ भिन्न रहै छियै, अपन अपन हाथ गोर झरका के अपने अपने करके खाओ। अच्छा इहे तऽ तू चाहै छलै गे धोछियही, माने भिन्न कऽ दी बुढ़िया के तऽ नहि कोनो बात। हमरो हाथ में घून लागल हँ, तोरा से टेस्टी टेस्टी गमकौआ खाना बनेबै, मुँह में से लेर चुतौ गे। अहाँ तऽ सर्दी से छेबे केलियै, उल्टा के नाक छुबऽ वाली तऽ जाउ ने टेस्टी आ स्वादिष्ट खाना सब आ 56 प्रकार के व्यंजन बना के खायब। हाँ गे बनेबै आ देखते टोला पड़ोसा में हवा देते सुगंध देते गम गमा गम। हाँ जाओ खायब गम गमा कर। देखी केना नहि खाइ छियै तोहर धन की सहक। आँय? ये कस के कनी जा तू ना। है कस के केना जा तू? हमरा तब डर होय अब कोई देख लेते बाबू माई तो कथी कहते हमरा। जब बाबू माई से अहाँ के ओते डर होय छल त हमरा घुरा के कला लिए जाय देती अपन नहीं। केना के अहाँके जाय दू से कहू तऽ एक तऽ एते मुश्किल से अहाँ से हम बियाह केलहुँ आ ओहो जाय दू अहाँके हम नहि जाय देब। हाँ तऽ नहि जाय देबै ने तऽ जे जे हम कहै छी से से करू, बुझलियै ने? आ हमर बात जे नहि कैली तऽ हम फेर नैहर चलि जाइत रहब, से कहि दै छी। नहि बौआ नहि, हम जे अहाँ कहबै से हम करऽ लागी तैयार छी ओना, लेकिन नहि बौआ छी हम अहाँके? घरवाली छी, घरवाली। हाँ तऽ इज्जत से नाम लू। घरवाली के नाम इज्जते से नहि पड़तै। नहि कोनो बात, लेब लेब। लू बढ़िआँ से जा। अल्लाह जाय दै छी, लाउ। कनि कस के गधोछिया ही घर से बाहर निकलता। ए देख कतऽ धरबै ई पाप। बुझै छी कि भानसा करै है बुढ़िया तऽ जानि कऽ चूल्हीमे मिरचाइ घुसिया दै छी गै। आँय हे कह दै छी माय, मन नहि जराउ हमरा, हम अपन खाना नहि बनाउ, भनसा भात नहि करू अहाँके डर से। छी। ओ माने हमरा से झसगर बनाबे के कोशिश करै छी, मिरचाइ सब डाहि डाहि कऽ। कान नहि बनेबै से कोनो भगवान हमरा हाथ गोर नहि देने है, लुरि नहि देने है, बड़ी करी छुमकै छियै। हाँ छोक छोक तोरा से आ परवल के तरुआ गदैया गे, तोरा से बड़ नीक हमर खाना रहतै। गे माय गे, एकरा तऽ गमको नहि आबै है कि तीत बनलकै कि मीठ बनलकै। कहै कि एहन टेस्टी खाना बनेबै जे सेंट देतै, सेंट देबे करतै की बदबू बना नहि दही दै हबा। गे, बना ना दही आ तब देखी केहन टेस्टी बनै है। वाह देखो ना हमरा घर से अच्छी कते नीक खुशबू आबै है। देभा गे सब मिरचाइ महकै हो तऽ भागल खुशबू जाउ आबै हो। एतऽ की। गे जो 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 घोसिया ही। रौदा तऽ चंडाल सनके उगि गेलै अखने, आ टाइमो कते भऽ गेलै, कहाँ अबै है जलखै लऽ कऽ? भुखले तऽ पेटमे चूहा कूदै है। आब एतै तब एतै, नहि हमर पुतोहु अबै है आ नहि हमर पोती आबै। अगर अयतै तऽ हम खा लैतियै आ फेर काम करितियै। अगर चलि जइयो अखने तऽ फेर घरे जायब तऽ फेर बात सुनऽ पड़त पुतोहुसँ। ताहिके डरके मारे हम चाहै छियै अइयै जलखै खा ली आ तब हम घरे जायब 12 बजे। जाइ छी बाबाके जलखै खिया देबै, एन्हिए से एन्हिए चलि जेबै, तब जेबै बकरी लागी पत्ता तोड़ै ला। गे हाँ कथी भेलै? कतऽ जाइ छी? एहिमे कथी हौ? जलखै, बाबाके जाइ छी जलखै खियाबे। जलखै लऽ के जाइ छी गे? आइ गे घरमे गार्जियन हम छियै कि तू छी? हमरा से बगैर पूछले जाइ छी बाबाके जलखै लऽ के? तऽ कथी बाबा अभी तक तकलीफ भूखले रहतै? भूखले रहतै या दुखले रहतै तोरा कोन जरूरी हो गे? जलखै लऽ के नहि जाय पड़तै, चल घरे। आरी तामी बाबा भूखले रहतै, जाय दे ना। बेसी हम कहै छियौ नहि, जे कहै छियौ सेहे बात बुझ, चल घरे। गार्जियन बनैया बेगर पूछले उछले जलखै लऽ के जाइया। के दैया के दैया गे, हम तऽ सोचै छली कि टेस्टी बनतै हमरा हाथके। हैं? ये एहिसँ नीक तऽ मौगी बनबै छलै तऽ कनि धसायो जाइ छल, टेस्टी बनबै छलै, आ हमरा हाथके तऽ घोटलो नहि जाइ। गे माय गे माय, गे केना कऽ कहू? हँ बुझाइ है ई मौगी घरमे नहि है, धोछियाही जे बनबै छलै तऽ गम गम करै छलै। जाइ छी ओकरेमे सँ लऽ कऽ आ खा लै छियै, आ कहबै पूछतै तऽ कहबै कुत्ता खा लेलकौ, बिलाइ खा लेलकौ। हँ अभी नहि है। दैया गदिया गदिया गए बन गे my गे, आइए my, हमरा घर में हमरा बिना पूछल केना घुस गेलियै? गे my गे, ई तऽ हमर तरकारी है नै। कनिया सोचलियै कि कनि टेस्ट कऽ लै छियै। काले टेस्ट करबै? आय मुँह में घाव भऽ गेल छल, बज्जर गिर पड़ल छल। अहाँके हाथ गोर में भगवान नहि देने हेबा कि हाथ में लखवा धऽ लेने हेबा जे अपना बना के नहि खाइ छियै, हमर खाना चोरा के चोरा के खाइ छियै? ओना केला गाड़ पड़ै छै। काल्हि तरकारी गाड़ नहि पड़बै। खेलियो ग। काल्हि खेबै? अहाँ दूसरा वाला आदमी छियै ने जे हमर पुता हुआ अकुआ भकुआ बनाबे है, उसैन पुसैन के राखि दे है। आइ काल्हि ढोरिया साँप लेकर जीव निकले हेबा? हैं? टेस्टी बनल छौ कनिया, टेस्टी। नहीं टेस्टी बनो या कुछो बनो, जाइ छी चार कोई के लाबो पकड़ के आ उहे फैसला करतै हम गलत छी कि अहाँ। रुको ना, रुको ना कनिया के देख दैया, अहाँके केना छै गे लोक सब ला आब कथी कहतै? आँय जे होतै से होतै टेस्टी बड़ बनल छै लेकिन टेस्टी बन बनै नहि ये माय गे माय की होतै केकरा कहतै जो जा ले लेतै बोला के तनी तऽ खा लेब नहि हूँ कथी भेल कैला एना घीच के लऽ जाइ छियै रोडे बाट में अहाँके कहि देब कनिया अंगना चला ना चलू देखैया चलू देखै छी आइ देखियो ये भौजी कथी देखी हुआ तो उ खाई काकी कते बढ़िया उहे खाइ छलै तऽ बोलेली देखे लागी हाँ कन्या यहे देखे लागी तोरा सबके हम बोलेलियो तुहे कह कन्या जब ई हमरा से भिन्न भ गेल है भिन्न बकरा भ गेल है त ई कोन लाजा हमर भनसा बनाइल खा लेलके चोरा के भिन्न भ गेल है हमरा यार के टोला पड़ोसा में केकरो था नहीं जब बुढ़िया भिन्न भ गेल है हाँ कन्या भिन्न भ गेले ई बात हमर घर के है ने तै लागी हम तोरा सबके नहीं कहलियै टोला मोहल्ला के हम नहीं कहलियै ई बुढ़िया हमरा घर वाला के फोन कर के विदेश में कहि देलकै जे बोलू तोहर घर वाली अकुआ भकुआ खाना बनावे हो एको रत्ती खाना में टेस्ट नहीं रहे स्वाद नहीं रहे हो तै कारण से बुढ़िया भिन्न भेला हमरो कह देलकै हाँ तो कौन गलती हम कहलिए कोन गलती नहीं केलियै पहिले हमर खाना चोरा के खेलियै आय हमर क्या भेल अहाँ खेबै कैला अहाँ तऽ अपने कहै छलियै हम अपने हाथ गोर झरका के खायब आ स्वादिष्ट खाना बना के खायब अखन देह में गुलाठी लागि गेल हवा ये गाम वाली काकी जे कैले से अहाँ तऽ गलते कैले अहाँके कथी बुझायत कि घर के काम बहुते आसान है भनसा भात करब में हाँ, तू सही बात कहै छह कनिया हम आब बात के बुझि गेलियै कथी बुझला अहाँ तऽ छीते छी एक नंबर के बिसुन बिलाई रहै छी भीना खाइ छी पुतहु के केलहा उ सही बात आ गलत बात नहीं होए बुझले तो अपन कनिया से पहले माफी मांग तब बुझिए बुझले हाँ हाँ, हाँ हे कनिया हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दे हे my हाथ जोड़े के कोनो जरूरी नहीं है माफी मांगे के कोनो जरूरी नहीं है अहाँ हठो घड़ी रहै छलियै हमर खाना के दूसते कोनो भी काम करै छलियै तऽ कहै छलियै काम ढंग से नहीं होए करल खाना नहीं बनायल हो ढंग से हर समय तऽ अहाँ दूसै छलियै इहे आँखि खोलऽ के लागी हम अहाँके भिन केली अपना से गोर हाथ झरका के खेबै तब अहाँके बुझाइत महसूस होत जे भनसा भात में कते भीड़ है माल जाल के सम्हारे में कते भीड़ है घास भूसा लाबे में कते भीड़ है घर के काम धंधा में कते भीड़ है से तऽ एके दिन हम खाना पकैली यऽ तऽ बुझि गेली के घरो के कते काम धंधा छै आ झूठे के हम सब तोरा पर बजै छलियै कहता कह के भाभी हाथ के एक दिना मांस खेली कते बढ़िया लागल खाय में गे काकी तू एहन छै ने ती भाभी के बुराई करी छी ओना टोला में तऽ नाम चली भाभी के बुझलिए बुढ़िया छै ने तऽ बुढ़िया जी कर बेसी अथी नहीं कर हाँ रे बौआ रे बुझि गेलै अहाँके खुलि गेल आ सब गोरा के कहै छै कनिया तू सब अपना घरमे साउसके मानिहा आ हमहूँ बुढ़िया सबके सिखा देबै कि पुतहुआ यारके बड्ड काम रहै है तऽ चलू ने तऽ दै छी काटि के खा लेब हाँ कनिया होतै कनिया जा होतै जाउ जाइ छी चलू हमसब लू भाभी तऽ जाइ छियै होतै बौआ हे कनिया बड़ नीक छलै आइ तरकारी बनल लेकिन मानऽ पड़तै तोरा हे हाथ माय हे हमही गोर लग के माफी मांगे छी हम अहाँके ऊपर कते झजक झजक के बात कहली यऽ नहि कोनो बात कनिया आ एकटा बात हे बौआके हम फोन कऽ कऽ कहि दै छियै कि झूठे फूसे के तोरा फोन कऽ देने रहियौ हे कनिया तोरा बड़ बात के नहीं कहलकौ नहि कहलकै नहि गारि से बीछ लेलकै क हम फोन कऽ दै छियै आबऽ ने कनि कनिया कनिया आओर हम खेबै थरिया धोइ दै छी माय अहाँ जाउ ने बतिया लेब कहि देब आ ठीक छै हम मोबाइल लऽ कऽ बतियाइ छी जाउ ओतहि मोबाइल ओहि घरमे